बजा दे। गे दे कथी भेलो किए ने काम धंधा करै छी के की कहै छौ तोरा 24 घंटा बाते कहैत रहै छै के कहै छौ हमरा सामनेमे तऽ ओते नहिए कहै छौ तऽ करबी की अपन माय रहितौ तऽ एते दुखे ने रहितौ तोरा की तही करबी से मजबूर भए जाइ छै ने बाबू कहलियै जे ओकरो एकटा लड़कियो केलियै कहलियै जे ओहो धिया पुताके देखतै की देखतै एकटा बेटा भेलै ओहिमे दए के एकदमसँ तर ऊपर बेटा पुतोह तर ऊपर होइत रहै छै अपने अपन मे कते गप करैत रहै छै हमरा एको बेर ने लोक कहै छै दै गे एके साल जे छै से कोनो भाँज दुःख काटि कऽ रह तोरो जे छै से जाइतो अङ्ग लगा देबौ तोहूँ अपन चलि जइहे की करबै हम असगर हमरा पैरुख छै जे हम जेबो कतहुसँ कोनो नया धया कपड़ा सपड़ा लाबि देबौ सेहो नहि छै हमरा एकोटा लोक सब हाथमे कते टाका नीक छै नीक पिन्ना रहै छै तऽ कहतौ हम तऽ कहतौ केहन पिन्ना छियै की करबी कतौ भगवाने जेबो नहि दुख करै देलकौ छियै ककरो बियाह सियो रहै छै तबो नहि जाइ छियै की करबी भगवाने दुख देलकौ तऽ आब की करबै हमरो आब व्यवस्थामे छै एकटा काम बुढ़ियो जे केलियै लबकी बाप रे बाप ओ तऽ हमरे ने बजै छै तऽ तोरा तऽ दै गे की करबी करै छै एको रत्ती होइ छै मोनमे सुख दुख साथी छै दुनू केहन आइ नीकसँ दुख काटबी बैठल काल्हि सुख हेबे करतै केहन भऽ बैठल छै गै कथी छै देखी तऽ देखी कथी तऽ छियै बकरी पटरू बान्हल छै माल जाल भूख से मरै छै आ दुनू टा बाप आ बेटी फुसुर फुसुर नहि फुसुर एकटा फुसुर गप कथी कहत छियै? हैं? एको रत्ती लिहाजा राखै छ जे हँ करै छियै करै कथी करत रही करै छियै कथी करत रही ए देखी देखी तऽ कथी देखते ए एको बेर तू बाजा ना एको बेर बाजा कथी छियै तुम जवान जहान बेटी छै कथी लए हाथ लगबै छै ला मारै छै मारि उठ उठ ए देखी तऽ ककर माल जाल बकरी पटरू नहि चरलै बाद में हैं छोड़ि दू ने मारै छियै एको रत्ती एकरा काम धंधा के चिंता नहि छै एक हमरा सामने में नहि मारही ने कथी लए नहि मारबै ओकरा अपन खातिर तू करबा काम अपना कोख में एकटा बेटा छौ पुतोह छौ करऽ दै छै एकोटा कथी काम लए करतै से ओहो तऽ बेटी एही दिन राति खातिर ने क्या के लाभ लियो बेटी छै काम करेला राजकाज करेला कि इएह गुदुर फुसुर करेला एही दिन राति खातिर ने क्या के लाभ लियो तोरा एहि गली कुचिया नुकायल घुरैत रहै छै ई। काम निकाल डर घुरै सँ। छै काम करैत करैत छोड़ी लेट गेलै एहने देर है ओकर एहने देर है पीठा पहलवान दे छै एहने देर है एहने देर है। सब के सगरे उखाड़ि लेबै मारिए एकटा देबै साबुन खातिर एकटा हाँ। तेल खातिर छोड़ी छै चल भाई। आब दुख सुख देख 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 अइ जा, एको रत्ती लिहाजा राखै छै कथी छियै हैं? मुँह में ठुसि कऽ मारिए देबो छोड़ ने दह छोड़ कथी ने छोड़ दह देबो कथी ए, लए कथी छोड़ देबो हैं? सनके करै देना छै ओकरा साथी तू काम करबा कथी लए बुढ़िया से लड़ै छी हमर ये बुरलेल हमर ये बाबू दिया बारी हरदम ई बेटिये पाछू अरे सोचे बा हम लड़ै छियै हरदम बेटिये पाछू सोचे अथी करै छी लिखो झुको करै छी हम लड़ै छियै छोड़ी के पूरा गोदा भरि दिन में कोनो काम अड़बै छी हां रे कते टाइम होइ छै अखनी तली जलखैयो टा खेने दे छोड़ी खाना के धनी भेलै गो आ तोरर के अखनी चाय पीली बिस्कुट खेली हमरा के तऽ खाय के दिन छै बेटी ओते मन के बढ़ा देबी तऽ ससुरा भास हेतै ओकर आखिर मनुष्य ने रे ए पशु छियै उ ओहन तऽ पशुओ ने ओते अड़बऽ पड़ै छै चढ़बऽ पड़ै छै ककरा एकर अड़बऽ दिमाग पड़ै छै? तते मोट छौ ककरा अरबा चढ़बऽ पड़ै छै ले कही तऽ बलो से बल तू अथी करैत रहै छी एक दिना कहि दै छै हे ई काम ई काम ई काम तोहर चौके एकर दिमाग खाइत खाइत एकरा एकरा देखी तऽ पहिले अच्छा या तऽ देखै छियौ तऽ बाप के देखै छी तब के रे देखी रे तऽ देखी तऽ रे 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 इएह कहै छौ कहै छौ नहि मारी कहै छौ नहि मारी बनि छै ने हर भगत रहै छै बनल छल ई कथी लए बनल छल ए बनल छल छै रे ढील से तऽ माथा में छोड़ी के खा गेल छै रे साल के छै डाँड़ में बान्हि लेतै मर्दाना जकाँ काम करतै कोन राजे काजे छै पैसा के दुबर तोरे छै रे एकोटा काम कहै करैके छौ नहि नाम मारी नहि कहै छौ नहि मारी सब दिना बाप लग बैठ रहै छियै फदर बाप हम तोरे डा छियौ हमर नहि छियै नहि हैं जखनी सुन देखलो नहि देखै छियै सिखलो नहि सीखै छियै हैं? हेरो हेरो यो हेरो मुँह चाटकनी हेरो हेरो एकर कोनो हक नहि छै तू चुपचाप रह बाबू बुझल हम चुपचाप तोहर रहै छी। सामरथ नहि छै या आब घर के गार्जियन हम अपने ने भए गेलियै तऽ की मतलब ओहि छौड़ी के विवाह शादी हेतै चलि जेतै तोरा घर में खुट्टा कर के नहि कहिया हेतै कथी लए अखनी बियाह कहिया हेतै तोहर बहिन नहि छौ अखनी 5 बरस नहि छै बियाह करे वाला तोहर बहिन नहि छौ छियै ने एहि दिन राति खातिर लव की क्या हमर ई अपने छियै सगा बहिन छियै 5 बरस नहि हेतै बियाह के 5 बरस नहि करबै बियाह आ हमरा तू बेसी बजबो नहि कर लेब जेहन छै तऽ तेहन कर ई दुख जे छै ने हम सिरेज के कपार पर लेलियै ये सुनकै छी गा डरै छ ई दुख हम सिरेज के लेलियै कपार किरस ने घोटा सटा उखाड़ि लेबो मुँह से आवाज निकालबी तऽ मुँह में मारबो फोड़ि देबो चिन्ना छी हैं ए बाप के देखै छी तऽ सनकाल हम एहन करै छियै ठोर मारबो। से चिन्ना छी तू हमरा जते काम करते भनसा भात करते बर्तन मज गलाते गुड़ दुनिया करते माल गाल के खोलते चरा कथि ओठना बैठे या ना कथा आबै छी या ना या ना कथा आबै छी रे झोड़ा रे हमरा तऽ देखै छियौ तऽ हमरा तरस आबैत रहैए तोरा पर नहि रहल सामरा तऽ कथी लए खा लेलही दू दूटा बोरी से बात कहत बुढ़िया मरि गेलै तब कर पड़लै ही धिया पुता खातिर न कर बेटा हम क्यों आब हमर दूध चलते कि तोरे दूध दूध चलते पूजा करी सा ओकरा के खून कए देबी खून कए बुढ़वा बड़ बाजैत रहै कथी कहैत रहै हरदम एगो ककरो सोहाय छ की तीनू टा के गुटी ककरो मन में छी तू से बात कहत ककरा मन में रहते रे नहीं हम 10 कट्ठा बेच के गोढ़ा नहीं हम अगर हम सब शादी ब्याह में लगा दिले तो बाजार फिर जा तो हमरा सकबी कहना तू ओकरा बाजार अथी किछो नहि हेतै तोरा मुंह बंद क्या कर तोरो के हम बुझ गेलियो भाषा तोरो के तीनू टा गुट मिला लेने छी गुट मिलल तोहा छी ककरो मन में आखिर रे उ दोसरे माय में हसियो तो की तोहर बहिन नहीं भेलौ भेल एकर की मतलब बहिन काम नहि करै छै कम काम करै छै कोन काम करै छौ भोर से मूंग तोड़े ले गेल छै तोरा आखिर ये देखबै अखनी छौ। ने काम मूंग सब तोड़े ले जाइ छै कि वएह सब काम तऽ हमर पुतोहु आ तोरो तोरो के तीन गोड़ा की करे जंगल काम नहि करै काम करै छै ने खा खा के पहलवान सब भए गेल कहै छौ बेसी माथा पैची तू नहि कर बाबू बुझली तोर चलती खत्म छौ तोर गेलो खेला खत्म छौ एकर मतलब की तू अपन घर बैठ जे मन हेतै से हमरो के करबै लए लिह कथी लए लेबै लए ले। ले दे पाली जितना हेतै तेतना सोचल लए जेतै लिह। ताबत तू नीचे से रह तोहर जे छै ने नहि तऽ तोरो खायमे समस्या भए जेतौ कोनो फरक नहि पड़तै बहिन। हमरो हे हमरो खाना बंद कर ई बात हमरो खाना बंद कोनो फरक नहि खाइ छी पड़तै आ गुलछर्रा करैत रहै छी गुटी सुटी के दुनू बाप गुटी बेटी करैत रहै सुटी छी आ तोरो के तीन गोड़ा गुट नहि केने छी कोन गुट केना कथी के करने छी हमरा आरके ए, तीनू गोरा अखनी नैहरा में नहि काम सीखतो तो ससुरा में जेतो एते से जेतो सोखो सोखर यहाँ जेतै तू यहाँ जेबही ताबत जीबही तू रे ना लूटै छी के ताबत जीबही तू सुनबै उलहन हम तो हाँ सुनबी हैं तू जे मरि जेबही तऽ तू जेबही सारा तऽ की करबै ओकरा ओकरा मारिते मारिते मारि नहि ओकरा देतै सीख सिखबै जेतै छियै मारै छियै काम। मारिते मारिते मारि दे ने काम सीख जेतै काम माया बोरिया सीख ले कोन काम हेतै रोटी पका ले बोरिया के कोन काम नहि जे खाय लए करी दै छियै तऽ खाय लए करी दै छियै तीन कोन भए जाइ छै रोटी एना के तीन कोन हेबे कर छै रोटी छै तीन कोन नहि हेतै चारि कोन नहि हेतै तऽ कोनो जरूरी छै वएह। गोले मोल हेतै अपना भात खिचड़िए राखि दै छौ ओ तऽ तीन चारि बहिन रहै तऽ कोनो बात नहि छै ओ तऽ असगर छै ताहि दुआरे ओ ओकरा कहि रगड़ि के के दै छियै मारिए खाय देबै ले से बुझै कहै छै कि भोर से नहि खाना छै कोन मजा के चोरा के खा लै छै ई। आ बाप के कहै छै नहि खेली नहि खेना छी गे रात्रि गरा ए, नहि खेना छी छिपा के ओदा- दे डाहि दै छी बुढ़वा ला बिन खेने दए दियौ छै। टमाटा दए दियौ आँय बिन खेने छै एहन देह मन बढ़ले चलि जाइ छै जवान भए दिने दिने ये मोटाले चलि जाइ छै बिना खेले के हेरो हेरो भेलो चुप चुप गे चुप जाना अरे तना कमला, दियौ ना ले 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 चुप ले गला गुलानी कथी के छी आँय तामस नहीं लहरा की ले ले चुप ले ले चुप मारबो नहीं नहीं कोई मारतो बेटी तोरा जे जाइते जे है कहै दुख छौ के से से भारी। कर भए गेलै बुझली ना तो हाँ और 2-3 महीना रह लगन आबै छै गे, गे, कोनो ना, ठिना हम विवाह शादी तोहर कए दो सब जमीन अखनी हमरे नाम पर छै गे जगनी छोड़िया ना ओना तू टेंशन नहि ले। मधे चार पाँच आठ दैते रही बुझली ना टेंशन नहि ले दुलार एक बेटी रति नहि दुख ससुरा से बसै छै, से हम कहि करबै दै कि हमरा आब ओते सामरत रहलै तऽ गलहन आइत भए गेल छै लुरि कनो हमरा सब दक्षिणायन जकाँ काम करैत रहै छै आब करबी की सतमे छियो अपन में रहितियो तऽ मारतियो थोड़ो राज काज नहि अठमे करै रहै छियै तऽ नहि मारतियो सतमे छियै आ तऽ ओहो ओहो जे छोड़ा छै जे फटनाइ जे कते अपन भाय रहितियो ने आरती उतारती के राज काज करै लए नहि कहितियै अपन भाय रहितियो ने तऽ ओते नहि हरान करतियो नहि भऽ जाय करे ले 3 महीना तू दुख काट दिया और तकर तकर बाद बाप बियाह देखा कर देबो जो हम। खेत बेच के बुढ़वा करबे करबे हम खेत बेच के खेत बेच के बियाह बियाह भए देखियौ। बुढ़वा से कर देबो जे बियाह बियाह के आदमी है, पाँच खेत बेच देलियै नहि हम सुखम बासी बना देलियो तऽ सुखम बासी बना हमरा देतै की बनेबै तू अपने तीनू बना। टा के खपटा में भीख मंगा देबो तोरा बेटी के खपटा में जे भीख मांगे तकरा देले बियाह तब न टहलबी तीनू टा के डाढ़ा तोड़ के घर खपटा में नहि भीख मंगा देलियो तऽ फेर एकरे खातिर ना तीन देने गोटा के सड़ा आँय? एकरे खातिर नहीं छथिन एकरे खातिर ना आँय? खपटा में नहि तीनू टा के भीख तू मंगलियो बाबू मुँह नहि लगा हमरा फेर से तू हमरा कहने रही नहि तऽ मौनी में मिर्गी उठि जेतो हमरा तऽ हमरा बुझबो बाप हमे तू आय तू रे आय बुढ़वा तू के बेटी के कहै पार्टी छी हमर लड़ै छै, दोसर कहै माय छै महा बहिन छियै ई। अखनी फुटबा लगली है हम तोरा चल बाप छी आ माय छी से हम फुटबा कहि दै छी। लगली है तू मुँह नहि लगा गए जबी ने काम करे काम रे, जबी ने काम रे, करे जबी कहै छियौ। जबी ने अठना की बैठल तू हमरा सामने हमरा सामने में क्यों मारै छी तू रे तब केकरा हमरा सामने सामने। मारबै केकरा सामने में मारबै कहता उ कथी ले खड़ा भेल छौ हमरो के भीने रह जो सोच लेबै हमरो के गए कथी ले पछुआ में छी नुया बुढ़ी चल गे जो चल जो काम कर अरे जो अरे अरे ना रे जो न काम कर अरे जो छोड़ ना दे, जो न काम कर छोड़। घुरै छी आगू पाछू चल दा आने या ना तामस ये चढ़ेलियै हमरा। आ एकरा नहि रहतै, बाँस नहि बसलै, एकरा काटिए दिही कखनो। ई बुढ़वा की करतै? कहबै दुख बेमारी तोर भेलै, छोड़, मरि गेलै। ओ कखनी हम खत्म कए देबै हमर। हँ, दुख बेमारी भेलै, मरि तोरो गेलै। कोख में हेतो बा नहि, 8टा 9टा बेटी भेलो तऽ फेर कहने मरि रहियै। जाइ छी। चलि जाइ 8टा छी, 9टा बेटी नहि भेलो तऽ फेर कथी लग लए? जाइ छौ तऽ बाघ हरान भए जाइ छौ। चुप, 2-3 महीना दै के बेटी ऊपरे से दुख लए कऽ आबै छै, करबी की? जेहने करतब मनसार दे तेहने फल भेटतौ ओकरो।